आइ ककरो से नहि बाजबै, सासु से नहि बाजबै, बुढ़बा जे छै लाठी लए कऽ जे घुमैत रहै छै ओकरो से नहि बाजबै, दूल्हा से ओकरो से नहि बाजबै, ककरो से नहि बाजबै। खाना बनलै यऽ? अहाँके कहै छी। अरे खाय बेर भेलै तऽ खाय बेरमे एबै ने। नहि बाज तऽ हमहूँ नहि बाजबै। चल, रुसे रुसी चलते तऽ नीकसँ चलते। रुस तऽ हमहूँ रुसि जाइ छी। ये भौजी, ये खाय लए दिअ ने, भूख लागि गेल छै। ये भौजी, भैया हो, आ भौजी के कहलियै खाय लए दे तऽ मुँह कमर घुमा लेलकै। बियाह भऽ गेल छै, कनिया के धाक जमबै छै। कहक ने हो, नहि दहक जा। मम्मी गए खाना दो ना। ओ पापा नहीं जा, हम बैठे छी जा। और कन्या, भेलो भनसा गो? बाबू गो, मुँह केना केना होइ छै गो? रामलाल गो मैया, मरा केना भए गेल छै? की भए गेल छै गो? ठकना खेलही गो? आइ तऽ हमरा अङ्गनाके तमसे देख कऽ किछो नहि फुरजाउ। जाइ छियै हमहूँ, रुसि जेबै, हमहूँ बैठ रहबै। हमरे की खाबै छै? जाइ छियै हमहूँ, बैठ रहबै। जा। दूध तोड़ीके कते अथी छलै, बाप रे बाप। नहा सोना लेलहुँ। अच्छा, बैसल खाना ताना भऽ गेलै बुझाइ, सब खा लेलकै, हमही पछुआ गेली चूना लगा कऽ। आ कनि आ आ अथी लाबऽ ने, कनि काढ़ि कऽ लाबऽ। एना रामलाल खेला आरो देह हाथ केला ने घुरबै छै ई सब। राव फेकना, आरो तोरी के हमरा दिस को ताकबे ने करै छै। अपना खा लेलकै, कसि लेलकै, भऽ गेलै, दोसर के मतलब नहि छै। राव टुक टुक, आरो ओतनो तक काल्हि हो जनमल हा छौड़ा ओन्हर घुरि घुरि अथी करै छै, कोइ नहि देखै छै हमरा दिस। अच्छा, बुढ़िया तऽ अपन छै। ए, बुढ़िया, ए बुढ़िया, आरो तोड़ के घुरकी के घुरकी मारे है ई सब। नहि, एना के तऽ नहि हेतै। ए बड़ जिलेबिया मोर मारै छी। ए ओहो ने बजै छै भगवान। चल, तूहू रुसल छै? एते दिन जे जिंदगानी बितेलियै यऽ, आइ तक रुसबे नहि केलौ। आइ कथी कथी कोन मांग पूरा नहि केलियौ से तू रुसि गेलै? आइ चूना लगा कऽ कहै तऽ आरो तोरी कोनो सुनबाइए नहि छै एकरा सबके। सुनै ने, कथी ओहि दिन फिल्म देखऽ लऽ गेलियौ की तोहर मनके बात पूरा नहि केलियौ? कहै तऽ सुनै ने। ए नहि बजबै नहि तऽ तोरो से हम नहि बजबौ। ओहन करीबी के पुछबो नहि करबै। आब तोरा बुझाइ छौ कि सस्ता मस्ता ई चूनालाल बुढ़वा चूना लगा कऽ? तोरो आइ हम देखा देबो। तोर ककरो से नहि बजबै। तोरा सबके बुझाइ छौ कि बड़ी सस्ता ई? नहि, रुक, हमहूँ रुसि जाइ छै। एकरा सबके बुझाइ छै कि बुढ़बाके कहियो रुसले नहि होइ छै। हमहूँ देखा दै छियै। हमरा देहमे भिड़ै नहि, हमहूँ रुसि जायब। आब जे चलतै तऽ नीके से चलतै, ककरो से नहि बजबै। देखियौ, हम रुसि गेलियै तऽ सोचलियै दुल्हा छै एकटा दर दुनियामे, ओ मनेतै, ओहो रुसि गेलै। दियर छै, सेहो रुसि गेलै। भगना छै। बेटा छै सेहो रुसि गेलै, बुढ़बा देखै छै ओहो रुसल छै। आ बुढ़िया कहलै कमसँ कम बुढ़िया माय दाखिल होइ छै, ओ कमसँ कम एतै मनबै लए, बुढ़ियो रुसि गेलै। आब की करबै, जाइ छियै सबके मनेबै हम अपनेसँ। यै सुनै नहि छियै? जा मर की भेल अहाँके? ये हम रुसल रहियै, हम तऽ कहलियै अहाँ एबै मनबै लए, अहूँ रुसि गेलियै। चलू खाय लए दै छी, नहि रुसू, चलू उठू उठू ने। तब कहै छै कि एकटा एकटा गेने से सब ओहिने एके रंग भए जाइ छै। अरे तू गुमान पर मचान तोड़े छी आ हम मचान नहि तोड़बै। रुस न खब के रुस न, हमहूँ रुसबै। आ रुसे रुसी में आइ भूख हड़ताल है। ए चुप, बेसी बाजै छियै, चलू खाय लए दै छी, उठू। माय माय ये कहाँ बजे बुढ़िया, की भेल अहाँके? कहलियै सबके देखलियै रुसल, जे रुसल हमरा बूढ़ सूढ़ से सब देखै छियै रुसल, तऽ हमहूँ रुसि कऽ बैठल छी। हमरा तऽ कुछो कुछो नहि रहै तऽ कहली बेटा एतै तऽ रुसि जेबै तऽ मना कऽ हमरा बाजार लए जेतै, आ अहूँ रुसि गेली ओहीमे। अहाँके की घटि गेल बाबू देला छोड़ि देलक से? ठीक सब बेसी के घटि देखलियै गेल। रुसल तऽ हमहूँ रुसल जे छी। चलू दै छी खाय लए, उठू, खेतमे से आयल छी। ए उठू ये बौआ, जा एकरा की भेलै? ये अहाँके बियाह नहि कर देल तैं रुसल छियै? हाँ बियाह अही महीनामे कए दे। उठू चलू खाय लए दै छी, चलू। भैया माय गे, खाय ले मंगलियै ने दुनू से तऽ नहि बजलै किछो। अच्छा, नहि ठीक। देलक खाय ले तऽ हमहूँ आबि कऽ अपन रुसि गेलहुँ बाबू साइड मे। सुगा ने, चलू दै छी खाय लए, खाय लए। बौआ तोरा की भेलै, स्कूल नहि गेली रे? रे बाप से रुसल छै तऽ तोरा की भए गेलो? सब तऽ एके रंग। पापा मम्मी एलियै हमरा तऽ मम्मी देलकै खाइ लए। हम की कहब? दादी गए मम्मी देलकै खाइ लए, तोरा ए, तू रुसि गेली। हम तऽ तोर बाप से रुसल गेल, तोरा रो किया रुसली हमरा से? चल दै छियौ खाय। जा सबके तऽ मनेलियै, आ बुढ़वा मानलो नहि छै। बाबू माँ बाबूके मनाउ ने, हम केना मनेबै बुढ़वा के? हाँ, ठीके तऽ कहै छै, बूढ़ अवस्था में लिए रुसै ल। वएह देखू तऽ। हाँ भैया ठीके कहै छौ माय, मना। ओकरा एलै सबके मनबै लए कि एलै बैठ कऽ रुसै लए? बूढ़ से ओ तऽ सब घोघटि के राखतियै ने, एकरा की भेलै जे रुसि गेलै कहियो तऽ? आबि कऽ रुसल छै ने। माय तू मना के नहि, हम सब जाइ छियौ। हाँ चल चल। दाई गई बढ़िया से मना के लागिया बाबा के। दवा का? हाँ चल। अच्छा दवा का रुसै ई जे कते टुक टुक बा टुक टुक कर रहे छै ने, पूरा ना फूक फूक भेल। चल। ए तोरा कोनो रुसै के कोनो जरूरी रह कि तोरा बूढ़ भेला एला सबके मनबै लए आ कि रुसै लए? किछो हो, जे मन होइ छै से कर, रुसल रह कि फुलल रह कि किछो हो, जाइ छी हम, एकरे पाछा रहब हमे। सब एलै, कोइ नहि एलै। देखी हम कहलियै मनौते, हमरो छोड़ि देलक। की करबै आब, नहि मनौलकै, भूख लगल है, पेट मानतै ने, मनके नहियो मनेबै तऽ अपने मानि जाइ छी। चूना लगा कऽ सब ओहने छै। अरे तोरीके बाप रे बाप, कतऽ चलि गेलै बुढ़ियो? रूप सुनार गाय, रूप सुनार ओहो नहि एतै। हमहूँ की केली, बूढ़ पुरान रहै छै घरमे, सब कोइके मिला जुला के राखला, हम एली अपने रुसै लए। कह ओहो कनि काम भेलैया? बूढ़ पुरान रहल, सब कोइके मिला जुला के, ककरो कुछो भेलै सब कोइके मिला मिला जुला के राखलक, एक परिवार कऽ के राखलक, लेकिन हमहूँ चलि एलियै रुसै लए। धत्, ई नहि नहि सोहेलै हमरा, आ एहन कोइ नहि करै जाउ। बूढ़ पुरान घरके एक कऽ के राखू। अच्छा बुढ़िया मनौलकै नहि मनौलकै कोनो मतलब, हम जाइ छी अपन बुढ़िया रूप सुनैरके मनोबै चूना लगा कऽ। जे बाबा मानही पड़तै कि रूप सुनैरके जाइ छी आब नीकसँ मनोबै, केनाहितो के मानतै, लेकिन बिना मनौने छोड़बै नहि आइ चूना लगा कऽ। नमस्कार, हम छी सुमित जायसवाल, अपने ही सबके चर्चित आ प्रिय कलाकार रामलाल के बाबू। हेरो दाबै घुरियाइत रहै छै, खाली पछुआरेमे रहै छै, मुँह देखाबै कनि एना के सिद्ध करे। हँ दाढ़ी मोछ छिलौल ए राणा खैनी खेना छियै? खैनी खाइत रहैया। आ ई बेटा छै हमर, आ हमर ई जेठ बेटा छै ने, ताहि दुआरे जेठके नाम लेल जाइ छै। हेरो फेकना, फेकनो छै हमर बेटा, 3टा बेटा छै। ई हाँ। मुस्टंडे भेल जाइ छै दिने आ दिने ई छै हमर छोट बेटा, एकरो से जेठ बेटा एगो छै। हेरो चूसालाल, एतऽ आबै, बीचमे आबै, बापे पर गेल छै ई। ई चुनालाल चुना लगा कऽ हमर बेटा सब तीनू भाय चश्मा लगौने छै, ताहि दुआरे कहलहुँ से बापे पर गेल छै ई छौड़ा। ले, बापके नाम की छौ? चुनालाल। तोहर बापके नाम की छौ? कहे वाला छै चूना लगा के चूना लाल। हाँ देख, हम कहलियै ने ओरिजिनल। बेटा कारी, तोहर नाम की छौ? हमर फेकना। आ तोहर बापके? तू तऽ छेबे करक भैया। नाम कहै ना। तू तऽ छेबे करक ना हो, भऽ तऽ गेलै। ओए अच्छा। चुसालाल के बाबू मति चुनालाल। अच्छा, कहि देलकै, सब बुझि गेलैया, तोरा नहि बुझाबऽ पड़तै, बुझले ने? हाँ। अच्छा, तऽ केहन लगैए अपने सबके ई वीडियो? लाइक करू, शेयर करू आ कमेंट करू। धन्यवाद। धन्यवाद। सब्सक्राइबो करू। सब्सक्राइब करबे करतै, कहऽ नहि पड़तै, अपने बुधियार दर्शक वृंद सब छै हेता। हाँ दर्शक वृंद सब नमस्कार, हम छी ऑल फैमिली के साथ बाबू चुनालाल, ढा फेकनालाल आ चूसालाल के देखते छी, हम छी सिंगल रामलाल। नमस्कार। रे तू अपन कहाँ कहली? जे नहि कोइ करे कमाली करे रामलाल, आ जे नहि होइ छै रामलाल भूते, ई करै छै चुनालाल चुना लगा कऽ। बेस तऽ धन्यवाद।